मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, दिल के हमर मलिकाइन के तू ऑनलाइन रे। इम्हर से लिखबो तू के हन छे, उम्हर से लिखी है फाइन के तू ऑनलाइन रे। अखन देखबे कोनो भी फंक्शन हैत, नीक घर में फंक्शन हैत, तऽ भोजपुरी नहि बाजत तऽ की बाजत? पंजाबी या हरियाणवी। डांस के लेल भोजपुरियो किया राज केलकै? कोइ शब्द से तऽ राज नहि केलकै। शब्द से अहाँ तऽ खाली अश्लीलते ज्यादातर देखबै। मैथिली एहन जगह जाय मैथिली के ना, मतलब अगर मान लिअ कि कतौ डीजे सॉन्ग में एलै या किछु एलै, अरे वो वाला गाना बजाओ ना। फूल झर झर हो, फूल झर झर आहा सा श्रृंगार कहैया, तने हसियो न सजनी गुलाब। देखियौ ने, सबसँ अतिशयोक्ति की छै कि शुरुआते से हम सबके दरभंगा में रहि कऽ, मिथिलांचल के गढ़ में रहि कऽ, हमसब साथो में बाजै छलियै तऽ हिन्दीए बाजै छलियै। गाँव में, गाँव खजाना छै। गाँव अगर अहाँ देखियौ तऽ गाँव में अहाँके शांति भेटत जे बाहर नहि भेटत। ओ शांति में अहाँ बहुत किछु सोचि सकै छी। कथी माचिस के खोलिया जकाँ घर सब छै, ओहिमे अहाँ तऽ की करबै ओतऽ जाके? हमरा जिम्हर लगलै कि हम बड़का बनि सकै छी, उम्हर घुसियाइत गेलियै, घुसियाइत गेलियै, घुसियाइत। अंशु भाई, सपोर्टिंग फैक्टर की सब रहलै जे हाँ सपोर्टिंग ई बाउंस बैक करे के मौका जतऽ भेटै छै, ओहिमे की की चीज एहन लागल है? और एगो और चीज, हिमांशु भाई, अहाँके हम बराबर देखै छी, ई अहाँके एगो स्टाइल बड़ी गजब है, एकर पाछा की राज छै? अरे हमरा नहि, ई बहुत मुश्किल से भेलै बेटा के। जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। हमरा संग में छथि हिमांशु भाई, सोनू भाई और आशीष भाई। हिमांशु भाई, अहाँ समस्त टीम के स्टैंड विथ मिथिला के तरफ से बहुत बहुत स्वागत अछि। बहुत बहुत आभार और अहूँके बहुत बहुत स्वागत अछि हमर सबके ई ऑफिस पर। और देखियौ, जेनाकि नाम हमर हिमांशु भेल और हम अखन मतलब जे छै दरभंगामे ओझौलके रहऽवला छी। एतहिसँ हमर सबके जे म्यूजिकल भाइ लोकके जे अहाँके ऑफिस छै से ऑपरेट होइ छै। आओर हमर एजुकेशन अखन पी जी मे छी हम। पी जी सेमेस्टर फर्स्टमे हमसब हमर एडमिशन भेल हँ, मैथिलीसँ कऽ रहल छी। आओर इएह मैथिलीसँ जे प्रेम अइ से हमरा एहि फील्डमे, एहि मैथिली जे गीत गाबऽके क्षेत्र छै, एहिमे हम एलहुँ हँ। इएह छोट सन हमर परिचय अइ, बाँकी तऽ अहाँ सब जनिते छी। जी, सोनू जी से सेहो हम पहिले बातचीत करब। जी। सोनू जी, एक बेर परिचय पहिले दिअ। हमर नाम तऽ बुझे गेलै सोनू, पूरा नाम सोनू दास भेल और हम हमर ग्रेजुएशन भऽ चुकल अछि। हमहूँ पी जी करबै एहि साल, मतलब 2024 मे, आबऽवला जे साल छै। और प्रभाकर सेहो केलियै हम संगीतेसँ। बस एतबे हमर परिचय अछि। आशीष जी, दू शब्द कनि हम जरूर अहूँसँ जानऽ चाहब जे अहाँके नाम की भऽ गेल, गाम कतऽ अइ से। हमर नाम आशीष झा भेल, हमर गाँव ओझौल भेल, लहेरियासराय। हम ग्रेजुएशन सेकंड पार्टमे छी आओर हमर प्रभाकर कम्प्लीट अइ। अब हम अहाँके बता दी, सबसँ बड़का चीज ई छै जे जाहि गाँवसँ ई सब चीज कऽ रहल छथि, ई एकटा अनोखा चीज छै, कियाकि गाँव के बहुत अलग स्तर से मापल जाइ छै। लोक के नजर में गाँव एकटा अलग तरह के बुझै छै, देहात छै, लेकिन एहि जगह पर रहि कऽ ई सब एकटा मैथिली के एकटा एहन कीर्तिमान के ओर बढ़ि रहल छथि जकर जवाब नहि छै। और महज उम्र अहाँके कते भऽ गेल? हमर ओना सर्टिफिकेट पर तऽ 21 है, ओना 23। 23। ई 23 के एज में ई सब चीज कऽ रहल छथि, सचमुच अमेजिंग छै। और एहि एज के जतेक युवा छथि हुनका लेल मोटिवेशन छै। अच्छा, ई जर्नी शुरू केना भेलै? देखियौ, जर्नी कहल जाइ छै ने कि शुरुआते से किछु ने किछु लिंक लागैत जाइ छै। अगर सोनू भैया, अगर हम ओतऽ टेंथ में हिनका पप्पा से नहि पढ़तियै और ओतऽसँ हमरा पता नहि चलतै कि सोनू भैया गाना गाबै छथिन, ओहिके बाद सोनू भैया गाना गाबै छथिन, इएह हमरा लऽ गेलखिन अशोक सर ओहिठाम कि चल ओतऽ सिखिहे। हिनका ओहिठाम हमसब हम जाइ छलियै। एनाहिते 2016-17 से हमर सबके जर्नी शुरू भेलै। ओहिके बाद धीरे धीरे एनाहिते तऽ सब अपन अपन रास्ता निकलि गेलै। मतलब एक होइ छै ने कि म्यूजिक अहाँ शौक लए राखि सकै छी। एकटा ब्राह्मण कायस्थ ई सब जे अब जे कहि सकै छी, अब जे छै तऽ कह कहल, मतलब ओहिमे कोनो अतिशक्ति नहि छै। तऽ ब्राह्मण कायस्थमे अहाँ म्यूजिक शौक लए राखि सकै छी, प्रोफेशन नहि बना सकै छी, एना मानल जाइ छै या एना छै अवधारणा। पढ़ाइ लिखाइ करू, ई करू, ओ करू, एना करू, ओना करू। इहो अपन बेचारा जॉब तॉब मे घरके स्थिति देख कऽ निकलि गेलै, तऽ हमहूँ पढ़ाइ तढ़ाइ करऽ लागि चलि गेल रही। इएह भेलै कि बीचमे मतलब किछु दिन पहिले 2020 मे जे छै, लॉकडाउन से किछु दिन पहिले, कोविड से हमसब जे छै से एकटा ग्रुप शुरू केलहुँ म्यूजिकल भाइ लोग। कहलियै कि चल भाइ, ओनाहिते एन्जॉय करऽ लए वीडियो सब डालबै हम। आओर वएह धीरे धीरे बनैत बनैत ओहिके बाद इहो लॉकडाउनमे हमसब पूरा ठप्पे भऽ गेलियै, जे लॉकडाउनमे बहुत सारा लोक वायरल भेलखिन, सब किछु भेलखिन, हमसब ठप भऽ गेलियै पूरा। सबसँ बड़का बात भेलै कि हमसब मेन टाइम मिस कऽ गेलियै। आइ हमसब आओर बहुत आगू रहितियै अगर कोविड टाइम हमसब शुरू केने रहितियै, जेनाकि कोविड कोविड से पहिले हमसब दू मेन तीन की टा भेलै ने, कोविड मे एक्चुअली हम घर आबि गेल रही, ठीक छै। लॉकडाउन जे भेलै ने, लॉकडाउन भेला से पहिले घर आबि गेलै। आब लॉकडाउन के मे तऽ एनाइ जेनाइ सबके बंद। आब ई जतऽ रहै दिल्ली मे, ई आ पिंटू भैया रहथिन दुनू, लेकिन दुनू रहथिन दिल्ली मे, लेकिन अलग अलग रहथिन, तऽ ओहो एक जगह नहि जा सकै, कियाकि सब बंद रहै। तऽ ओ कहीं आओर, ई कहीं आओर, हम कहीं आओर, तऽ कोनो काज भइए नहि सकै छलै। तऽ हम ओहि समयमे की करियै, पेज ओहि समय बना चुकल छलियै, तऽ हम आर्टिस्ट सबके लाइव बजे जेना इन्वाइट कऽ कऽ हमसब काज करैत हमरा रहियै। सबके हुए कि कि भाई मतलब एक तऽ रहे कि चारू तरफ मौते मौत देखा रहल छै, और एकटा रहे कि देखिए सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर हम एकटा और बात बताबै छी, कहै छै ने आपदा में अवसर। ओ बहुत लोग मैथिली के अगर उत्थान के बात कर कयल जाय, एहि बीच के बात करै छी, तो ओ लॉकडाउन में बड़ा जबरदस्त भेलै। लोक सब मैथिली में कंटेंट बना बना के डाले, चाहे जे भी बना के डाले डाले, तऽ ओहिसँ भेलै तऽ किछु मैथिली के लोक बुझलकै तऽ ज्यादा। ओहि टाइम में हमसब आराम से घर में बैसल छी, हम इम्हर बैसल छी, आदित्य कर्ण उम्हर बैसल छी, किछु देखलियै कि लोक सब अपन अपन पेज पर लाइव आनि रहल छथिन। हमहूँ सब कोशिश केलहुँ, लेकिन बड़ा माथा पच्ची रहै। 6-7 टा आर्टिस्ट के लाइव लाइव लेलहुँ, ओहिके बाद छोड़ि देलियै, बा, किछु नहि करबाक छै। ओहिके बाद हमसब 3-4 महीना ओतऽ रहि कऽ लॉकडाउन मे एकटा छोटका कोठली मे रहि कऽ फेर एतऽ एलहुँ घर। एतऽ फेर हमसब किछु दिन बाद एकटा गाना शूट केलियै, पैरोडीए पर छै ओ गाना। हम कहै छी हमहूँ सब पैरोडीए से शुरुआत केने छी। तऽ ओ गवाह है चांद तारे गवाह, ओहि पर गाना छै, सुनू ने हे हे सजनी सुनू ने। ओकरा नीक ठीक ठाक प्रेम भेटलै। ओएह लॉकडाउने के बेसिस पर जे छै मैथिली मे हमरा लागैया कि एहन गीत नहि बनै छलै ओहि टाइम मे, कि मतलब वीडियो गीत तऽ ओनाहिते बनै छलै वेस्टर्न वेस्टर्न बीट पर। और दोसर बात कि वस्तु मतलब होइ छै ने कि विषय वस्तु कोनो होय वीडियो मे, की छै डांस कऽ रहल छै, एना कऽ रहल छै, ओना कऽ रहल छै, ई सब बना लै छलै। लॉकडाउन लॉकडाउन के विषय वस्तु हमसब देने रहियै, तऽ लोक के नीक लगलै, बहुत रास लोक एप्रिसिएट केलखिन कि हँ ई काज किछु केलहुँ अहाँ सब। तऽ ओतऽसँ मोटिवेशन धीरे धीरे भेटलै, ओतऽसँ लोक लाइव लाइव वगैरह हमरो सबके बजाबऽ लगलथि लगातार। तऽ एकटा खुशी भेटै कि चल भाइ लोक सब चिन्है छै, धीरे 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 चिन्ह रहल छै। ओहिके बाद 2022 मे तऽ सब जानते छथिन। कारण ई छलैया जे 2020 जे एगो टाइम छलैया, जे टाइम में कोविड आयल रहे, ओहि टाइम में ओ सब व्यक्ति जे सब कहै छलखिन हँ किछु नहि भऽ सकै छै, ओहि समय में मेहनत करै वाला के लेल मौका रहे, और ओ करो या मरो के टाइम रहे। हर चीज आदमी के ओहि समय में ओ समय देखा देलकै। तऽ ई सबटा चीज जे छै से होइत गेलै, तखन जाकऽ म्यूजिकल भाई लोग जे छै ओ वायरल भेलै, और ओहिके बाद जाकऽ जते संघर्ष छलैया ओकर एकटा परिणाम। लोक, कहै छथिन ने कि वायरल भेलियै, लेकिन वायरल भेलासँ 3-4 सालसँ पहिले से हमसब काज कऽ रहल छियै, एना नहि कि हमर सबके 2 साल तक खाली म्यूजिकल भाई लोग बनि कऽ रहलै, ओहिके बाद कोनो काज नहि छलैया। काज होइतो छलैया तऽ लोक के ओते लोक तक पहुँच नहि पाबै छलै। जे टाइम हम सबके गाना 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 डाललियै, ओ की कहै छै, मैसेंजर पर मैसेज करबो, जे हमर सबके वायरल भेलै, ओहिसँ पहिले 1000 फॉलोअर रहै शायद फेसबुक पर। ओ सब कते कुदि काटि कऽ 2 साल मे हमसब पहुँचेने रही, हँ, कि 1000 फॉलोअर, आ ओहिके बाद तऽ सीधा अखन खैर, ई मैटर नहि करै छै अहाँके कते फॉलोअर है, कते का काज मतलब लाइक they, अहाँ कतेक मेहनत कऽ रहल छी ट्रांसपेरेंटली दिल से, कियाकि ई अहाँके खुशी के बात छै। अहाँ जे किछु कऽ रहल छी एहिसँ अहाँके हैप्पीनेस भेटै छै, तखन ओ चीज लोक के पसन्द आबै छै। कियाकि हमसब जखन काज करै रहियै तखन हमरा सबके किछु एहन नहि छलै, 10-20 लाइक आबै छलै, काज तऽ करिते रहियै लेकिन आदमी तक पहुँचल नहि रहै। लेकिन हम देखियौ, सोशल मीडिया के आइ काल्हि की छै ने, लोक मतलब अखनो बहुत बहुत रास लोक हमरा सबके देखै छथिन तऽ आबै छथिन सोशल मीडिया पर आ फेर 2 महीना मे वापस, कियाकि पेशेंस ककरो पास नहि छै ने। अगर मानि लिअ ओ 1-2 टा लाइक 10 टा लाइक पर हमसब अगर डिमोटिवेट भऽ के वापस चलि जेबै तऽ आइ हमर सबके ई स्थिति नहि रहितै। ई सब चीज छै। आ हमसब हमेशा काज सोचलियै कि काज करबै, लेकिन हमसब कहै छलियै, हमसब डिस्कस करै छलियै कि एक दिन एकटा एकटा बस क्लिक हेतै click हमरा करे ने, सबके, ओहिके अहाँ बाद हमरा बुझल सबके कोई अछि, कियाकि रुकल हम काज कऽ रहल छियै, एक क्लिक भगवान देख रहल छै, मेहनत तऽ कऽ रहल छियै ने हमसब। तखन तऽ ई छै, वएह वाला बात छै कि हमसब काज करैत गेलियै, काज करैत गेलियै। आर सबसँ बड़का बात हमर सबके मोटिवेशन ई रहलै कि चलू किछु हेतै कि नहि हेतै। आगू जखन हमसब बुढ़ेबै ने तऽ वीडियो सब देखबै कि हमसब की की केने छियै। ई बहुत बड़का चीज छै, है ना? ई बहुत बड़का चीज बहुत छै। बड़का चीज छै। और एगो और चीज, हिमांशु भाई, अहाँके हम बराबर देखै छी, ई अहाँके एगो स्टाइल बड़ी गजब है, एकर पाछा की राज छै? अरे हमरा नहि, ई बहुत मुश्किल से भेलै तऽ बेटा के बुझलियै, तऽ एकरा हम सोचै छियै कि कनि आओर बढ़े, कनि नीक लागे। हमरा मोछ के बड़ा शौक है। भगवान पता नहि, मतलब हमर कनि किछु कोनो हार्मोनल गलती छै कि हमर जे छै से बालो नहि ज्यादा होइ छै आ नहि दाढ़ी मोछ ज्यादा भऽ रहल छै। दाढ़ी तऽ कनि बेसी आबिओ गेल लेकिन ई अहाँके नीक लागैया ना ई एक्टिव एगो मोटिवेशनल एगो फील आबै छै। अच्छा, तऽ सोनू भाई, अहाँके डिफिकल्टीज की सब लागल है एहन चीज देखे में? हँ, ए छौड़ा बुढ़िया गेलै, गाँव में रहि के छौड़ा बर्बाद भऽ गेलै। हिमांशुआ संगे देखै छियै भरि दिन जे छै से रहै छै, किदन किदन बजाबैत रहै छै, एहनो चीज सुनै के भेटल है? पहला बात तऽ छै गाँव में कुछ ज्यादे संघर्ष छै एक तरह से कहल जाय, कियाकि पहला बात तऽ सबसे पहिले रिलेटिव में अपन बात होइ छै कि ओ ओकरा बिगाड़ि देलकै, ओ ओकरा बिगाड़ि देलकै। ई ई तऽ लगले रहै छै। ओहिके बाद अगर आबै छी तऽ गाँव में समाज भेल, पप्पा के दोस्त भेल, आस पड़ोस के लोग भेल, जकर घर में सब बहुत नीक कऽ रहल छै, कोइ इंजीनियर, कोइ डॉक्टर, आ तखन अहाँ ई चीज में घुसल छी तऽ कियाकि अहाँके बैकग्राउंड में कहीं से कोइ संगीत में नहि छथिन, अचानक से अहाँ कूदि गेल छियै। अहाँके पढ़ाइ पढ़ाइ तरफ ज्यादा फोकस केलियै ने, संगीत में अहाँके ज्यादा रुचि भऽ गेल तऽ अहाँके चलि गेल, तऽ अहाँके सुनऽ के भेटे, अहाँ हमरा भेटे नहि भेटे, पप्पा के ज्यादा भेटे, पप्पा के घर में मम्मी के भेटे सुनऽ के, आ वो सुनि कऽ तऽ फ्रस्ट्रेटेड हेथिन, तऽ ओ फ्रस्ट्रेशन हमरा पर निकलै छलै कि ई सब की कऽ रहल छी, संगीत में की हेतै, ठीक छै गेनाइ बजनाइ छै लेकिन एहिसँ जिंदगी नहि चलतै, एहिसँ किछु नहि। फल्लाँ के बेटा इंजीनियर बनि गेलै, ओ एते पाइ आ कमाइ छै। सबसँ खराब बात हमरा ई लागे ना कि हमर कहब हमर गाँव में हमर छथिन किछु लोक सब, नाम नहि लेब हम। नहि नहि, नाम लेबो नहि करू। लेकिन ओ सब घर में आबि कऽ कहनाइ कि नहि हमर ई भांजा हमर ई कहलकै, हमर अथी बेटा हमर ई कहलकै, मेरा हमर ओ कहलकै, आ पप्पा के स्पेशली सुनबै छलै जानि बुझि कऽ, तऽ ओ आओर पप्पा ओ फ्रस्ट्रेशन हमरा पर निकालै छलखिन कि एना एना, तऽ ओ चीज आओर हमरा खराब लागै छलै कि ठीक छै भाई, अपना तक रखू ना, किया एकरा आओर हमरा बाते सुना सही बात छै। हिमांशु भाई, सपोर्टिंग फैक्टर की सब रहलै जे हँ सपोर्टिंग ई बाउंस बैक करे के मौका जतऽ भेटै छै, ओहिमे की की चीज एहन लागल है? देखियौ, सपोर्टिंग जे छै ने सबसँ बड़का हमर जिंदगी में हमर माँ रहल है। पहली बात तऽ सपोर्ट जे छै हमर हमेशा से मोटिवेशन रहल है। मतलब सब सक्सेसफुल में कतौ ने कतौ माँ के एगो बहुत देखियौ, अहम कहल रोल जाइ छै कि हाथ हरेक बहुत हरेक सक्सेसफुल इंसान के पीछे एक औरत का हाथ होता है, वो औरत माँ होती है। हाँ, और कोई नहीं, वो माँ होती है और कोई नहीं होता है। तो ये चीज है। बाकी सब बर्बादे करे ला। हाँ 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 सब बर्बाद करे वाला होइ छै। तऽ ई छै कि हमरा एक तऽ हम अपन सेल्फ मोटिवेशन हमर हमेशा काज केलक है। हम ककरो आइ तक हमरा देखबै ने कि हम ककरो मोटिवेशन पर वीडियो नहि देखै छियै, या कोइ भी हमरासँ ई जे हम ककरोसँ कहबै कि अहाँ सब या ककरोसँ मोटिवेशन लिए, हमरा ओ पॉसिबल नहि यऽ। हम ई बुझै छी कि अब्दुल कलाम आजाद कहने छथिन कि सबके जिंदगी अलग क्वेश्चन पेपर छै, छै ने, ओकरा अलग अलग ओकर आंसर शीट हेतै। आब अहाँ जेबै कि दोसर के जिंदगी के हम पढ़ि कऽ गेलियै आ हम अपन, तऽ ओ तऽ बुढ़िया बुढ़िया वाला बात होइ छै। हँ, नीक चीज सीख सकै छी, जेना अब्दुल कलाम आजाद छथिन, हुनकासँ सीख सकै छी कि कई परिस्थिति से ओ कतऽ इंस्पायर भऽ सकै छी। इंस्पायर भऽ सकै छी। ककरो मोटिवेशन अहाँके की काज करत जखन अहाँके सेल्फ मोटिवेशन नहि यऽ? मोटिवेशन टेम्पररी छै, इंस्पिरेशन परमानेंट। परमानेंट होइ चीज होइ छै। एक बेर इंस्पायर भऽ जाओ, भऽ गेलै। भऽ 10 गेलै। बेर ओकरा देखबै। तऽ हमर ई सेल्फ मोटिवेशन हमेशा रहल है। ऊपरसँ मम्मी के सपोर्ट सबसे बड़का बात छै। हमेशा किछो के लिए मम्मी हमेशा कहै छै, मम्मी के हमरा बस एतबा बचपने से कहलकै कि तोरा बड़का आदमी बनऽ के छौ। ई नहि कहलकै कथी बनऽ के छौ, बस कहलकै बड़का आदमी बनऽ के छौ। आ हमरा जिम्हर लगलै कि हम बड़का बनि सकै छी, उम्हर घुसियाइत गेलियै, घुसियाइत गेलियै, घुसियाइत गेलियै। पहिले हमरा दिमाग रहै कि इंजीनियर बनी, इंजीनियर बनी। घरोसँ रहै कि ठीक ठाक नंबर एलै टेंथ में, हमर लगभग 95% नंबर रहल है। ओकर बाद ट्वेल्थ में साइंस से केलियै, सी एम साइंस से, 84% नंबर रहल। तऽ सबके रहै छै सपोर्ट कि भाई बढ़िया छै, पढ़ऽ में छै आब। अच्छा, तऽ अहाँ फेर बाहर के ऑप्शन किया नहि चूज केलियै, गाँव किया? गाँव किया? देखियौ, गाँव पहली बात तऽ हमरा ने एक तऽ बाहर जे छै ने लोक कहै छै ने, हमरा अकेलापन कनिक ओ भऽ जाइए। आ बाहर रहू, बाहर ककरा संगे रहू? आब एकटा ई छै, एतऽ सोनू भैया छथिन, बाहरोमे सोनू भैया रहथिन, ओतऽ दिल्लियो गेलियै तऽ सोनू भैया रहथिन, आदित्य कर्ण भैया रहथिन, तब सब गाना गाना बजाना हरेक रवि कऽ जइयै हम। हमर 70 रुपैआ जायमे लागे आ 70 रुपैआ आबऽमे लागे, लेकिन भाई 70 रुपैआ बहुत भेलै। अखन मानि लिअ कनि मनि कम बुझाइ छै, लेकिन ओहि टाइममे बहुत रहै। हाँ, मतलब आइसँ 3-4 साल के पहले के बात बताबै छी। 70 रुपैआ बहुत भेल रहै। 70 रुपैआ जायमे लागे, 70 रुपैआ आबैमे लागे। हम रोहिणीमे रहैत रही आओर ई लक्ष्मी नगरमे, तऽ लक्ष्मी नगरमे रहै छलखिन। मतलब जाइए, खर्चा कऽ कऽ जइए, आरामसँ गाना बजाना खूब करियै। ओतऽ इएह सब खाना बनबथिन, खा कऽ आरामसँ फिर वापस भागि कऽ अबियै। हँ, सोनू भाई खाना बड़ा नीक बनाबै छथिन। तऽ इहे केबे केली शुरू में। तऽ हमरा बड़ा नीक लागै आओर इएह सब करैत करैत आब बाहर एहि दुआरे नहि, आ बाहर एक तऽ ई फैक्टर भेलै कि हमसब गाँव आबि गेलियै, आ गाँव एलियै तऽ गाँवमे लागल कि मोन बसि जाय, बसि गेलै, आओर एतऽसँ किछु कऽ सकै छी। लोक कहै छै ने सब जगहके फैक्टर होइ छै, जगहके फैक्टर। हम कहै छी अगर अहाँके सोर्स देल जायत, रिसोर्स देल जायत, तऽ अहाँ कनि आलसी बनबै। अहाँके लागत कि नहि, एतऽ हमरा सबकिछु ऊपरेमे, मतलब नहि होइ छै एकटा ऊपरेमे हो सबकिछु भऽ रहल छै। लेकिन अगर एतऽ छियै अहाँ, गाँवमे छियै, जमीनसँ जुड़ल छियै, तहन पता चलै छै कि हरेक चीजके सही कद्र की होइ छै, सही कीमत की होइ छै। बहुत बढ़िया। एकटा गीत जरूर पहिले हमसब सुनऽ चाहब। ओएह कोनो ओएह हम सोचै छलहुँ हेँ पहिले गीत सुनि। नहीं, एक्चुअली हमर हमर फंडा किछु अलग है हिमांशु भाई। और हमर सबसे बड़का चीज की रहैया हम बताबी अहाँके, अहाँ जे चीज कऽ रहल छी और जे चीज दुनिया के देखा रहल छी ओ दूटा अलग अलग दूटा आयाम कहि सकै छी अलग अलग। एहिके बीच में हम जे एगो भावना छै ओहि चीज के पहिले जाने के जे प्रयास जरूर करै छियै। तऽ एक बेर शुरू करू। मैसेंजर मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, दिल के हमर मलिकाइन के तू ऑनलाइन रही है, के तू ऑनलाइन रही है। मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, दिल के हमर मलिकाइन के तू ऑनलाइन रही है, के तू ऑनलाइन रही है। इम्हर से लिखबो तू के हन छे, इम्हर से लिखबो तू के हन छे, उम्हर से लिखी है फाइन के तू ऑनलाइन रही है, के तू ऑनलाइन रही है। करी है यूज व्हाट्सएप के छै चर्चा गे, यूज क के देखी कम छै खर्चा गे। करी है यूज व्हाट्सएप के छै चर्चा गे, यूज क के देखी कम छै खर्चा गे। पैसा दिए बो बाप सपन, पैसा दिए बो बाप सपन, चेक करा क साइन के तू ऑनलाइन रही है, के तू ऑनलाइन रही है। मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, दिल के हमर मलिकाइन के तू ऑनलाइन रही है, के तू ऑनलाइन रही है, के तू ऑनलाइन रही है। कने हसियो न सजनी गुलाब कहिए, हे कने हसियो न सजनी गुलाब कहिए, कने हसियो न सजनी गुलाब कहिए। फूल झर झर हो, फूल झर झर आहा सो श्रृंगार कहिए, कने हसियो न सजनी गुलाब कहिए, कने हसियो न सजनी गुलाब कहिए। एना डरबै तऽ प्रेम कोना करबै, अहाँ बिन हम जिंदगी कोना कटबै। एना डरबै तऽ प्रेम कोना करबै, अहाँ बिन हम जिंदगी कोना कटबै। हमरो अहाँ बिन जिंदगी अन्हार लगैया, हमरो अहाँ बिन जिंदगी अन्हार लगैया। रीत दुनिया के हो, रीत दुनिया के हमरा खबरदार कहैया, कने हसियो न सजने गुलाब कहैया, कने हसियो न सजने गुलाब कहैया, गुलाब कहैया, गुलाब कहैया। वाह, मजा आबि गेलै। और सचमुच रिसोर्सेज हिनका सबके अगर ओहि तरह के भेटनि, ई सब तऽ ओ नहि कहै छै जे मिरचाइ जे कहै छै ने, लोंगिया मिरचाइ, ओहिके स्वाद पूरा ऑल ओवर इंडिया के दऽ सकै छथिन। चूँकि बाजी के जे एगो देखियौ, हमर सपना है, एकटा बात बता दै छी, हमर सपना है जेना हरियाणवी पंजाबी एतऽ के बुझै छै, हमरा लागैए बहुत लोग नहि बुझै छै, हम नहि खुद नहि बुझै छियै हरियाणवी। हरियाणवी कनि मनि बुझो जाइ छियै, बुझ मतलब बुझि जाइ छै कनि मनि, लेकिन ओतेक जे कहबै कि फ्लुएंटली बुझनाइ या फ्लुएंटली बजनाइ ककरो नहि, तऽ बिहारमे के जानै छै। लेकिन अखन देखबै कोनो भी फंक्शन हैत, नीक घरमे फंक्शन हैत, तऽ भोजपुरी नहि बाजत तऽ की बाजत? पंजाबी या हरियाणवी। डांस के लेल किछो के मतलब ओ सब धुन के धुन के ताज पर ओ सब जे छै हम चाहे छियै भोजपुरियो किया राज केलकै, कोई शब्द से तऽ राज नहि केलकै, शब्द से अहाँ तऽ खाली अश्लीलते ज्यादातर देखबै। हाँ, मतलब एहन बात नहि छै कि काज नहि भऽ रहल छै नीक ओहिमे, लेकिन अश्लीलता ज्यादा हावी छै ओहिपर। लेकिन हम चाहे छियै, हमर एकटा सपना है कि मैथिली के एहन गाना बने, हमर सबके मतलब सपना छै कि हाँ सोनू भाई के सादगी जे छनि और हिनकर सबके अपनापन सचमुच अमेजिंग छनि, और ई एगो बहुत बड़का चीज छै। तऽ अहाँ सबके आशीषो भाई के सपना छनि। हाँ, सब गोटा के, including हाँ, छै। हाँ, हाँ, मतलब म्यूजिकल भाई लोग के सपना छै कि मैथिली एहन जगह जाए, मैथिली के ना मतलब अगर मान लिया कि कतौ डीजे सॉन्ग में एलै या किछु एलै, अरे वो वाला गाना बजाओ ना, जो वो दूसरो भाषी लोग कहे अरे वो वाला गाना बजाओ उस पे डांस करेंगे, वो वाला। हमरा चाही कि मैथिली के पहुंच बढ़े, मैथिली के पहुंच बढ़े। हमरा बड़ा खुशी होइया कि जखन लोक हमर सबके गीत जे छै ना, लोक एना मैसेज करै छै कि भाई थोड़ा ना उसको हिंद समझा भी देना, क्योंकि हम लोग जो है ना वो गुजरात से हैं, हम लोग जो है ना बंगाल से हैं, हम लोग जो है ना यूपी से हैं। हमरा बड़ा नीक लागैया एहि दुआरे, ओ सब सुनै छै हमरा बड़ा नीक लागैया एहि दुआरे नीक लागैया कि ओ मैथिली भाषी नहि भऽ कऽ हमर मैथिली के जानि रहल छै। हमरा एहिसँ बड़का खुशी किछु नहि भेल। मिथिला के तऽ पैघ पैघ कलाकार भेलखिन हेँ, ओ अपन आवाज के, अपन सुर के, अपन ताल के दम पर पूरा दुनिया में डंका बजा देलखिन, लेकिन अपन मैथिली भाषा के जे एगो सम्मान भेटबाक छलैया, जे ई टोन के, जे ई एगो स्वाद छै भाषा के, ओ हमसब एगो ओहि विश्व पटल पर नहि आनि पेलियै। ओकर शायद कहीं ना देखियौ, कहीं देखियौ, आब एक बात बताबै छी, एकटा मिथिलांचल में ना, मिथिलांचल में पता नहि ई मेंटलिटी छै, हमरो मेंटलिटी है, सबके मेंटलिटी छै, हम फालतू पाई किया खर्चा करी, फालतू पाई किया खर्चा करी। लेकिन हम चाहे, हम सोच बुझै छियै ने कि कनि मनि दिल के राजा से होबाके चाही। भोज में अहाँ एतेक सारा खर्चा कऽ लेबै, भोज में लगातार खर्चा करबै, सब किछु करबै। हम कहै छी कि किछु अगर कलाकार आगू बढ़ऽ चाहै छै, ओकरा फंड दियौ, फंड इकट्ठा करू, ओ फंड के अहाँ कोनो फिल्म बनाबऽ में, छोट फिल्म बनाबऽ में किछु में खर्चा कऽ सकै छी, कियाकि एतऽ फिल्म इंडस्ट्री तऽ छै नहि। धीरे धीरे हमसब काज करबै तऽ बनतै, भऽ सकै भगवान करे बने, लेकिन धीरे धीरे अगर फंड नहि भेटतै, हम कहै छी जे बड़का बड़का कलाकार सब छथिन जे बॉलीवुड में काज कऽ रहल छथिन, हुनका चाही कि किछु किछु काज अहाँ ओतऽसँ आबि कऽ एतौ करू, एतौ करू, जाहिसँ कि हमर सबके लोकके मतलब अरे आदमी काज देखतै तहनो तऽ फंड करतै ने, नहि तऽ काज भऽ रहल छै नहि कोइ फंड देबऽ लए तैयार छै। हमरे सबके बता रहल छी कि हमसब, हमरा सबके लोक कहै छथिन कि पैरोडी किया गाबै छै हारमोनियम ढोलक पर। हम कहै छी हारमोनियम ढोलक पर अगर हम ओरिजिनल कंपोजिशन अहाँके दऽ दिअ तऽ फिर अपने नहीं सुनबे, अहाँ अपने नहीं सुनबे। और दोसर बात कि हमर फिर हमर क्षति भेलै ने, बिल्कुल काल्हि अगर कोई उठा लै छै, भले बाद में केसा केसी किछो भेलै अलग बात छै, बाद में कोई तत्काल तत्काल तऽ नुकसान हमर भऽ गेल। हम ओरिजिनल कंपोजिशन किया दिया? आब बहुत रास उल्टे सामने वाला हमरा पर मारि देतै, हाँ, हम कॉपी केलियै। हम कॉपी केलियै, सामने वाला धाय धाय कॉपीराइट लेते, ओ लेते, सब किछु लेते, नीक डोमेन कंपोजिशन के हम और कनी बजट लगा कऽ नीक तरीका से पेश करबै तऽ ओ अलग तऽ अपन ई होइ भए छै। छै। आब लेकिन उएह छै कि हमसब, हमर सबके आब इहो छै, इहो नहि छै कि 3000 में गाना बनेलहुँ और एगो डी एस एल आर वाला के बजेलहुँ और डांस करवा लेलहुँ और गाना भऽ गेल, सेहो नहि। सेहो नहि। हमरा सबके छै कि नीक काज करी, हमेशा किछु ने किछु करी, ओहि लेल फंड चाही। ई सबटा चीज एगो मोटिवेशन छै ओहि युवा के लेल जे युवा ई सोचै छथिन जे गाँव में रहि कऽ की कऽ सकै छी, गाँव में रहि कऽ अहाँ बहुत पैघ नाम बहुत बना किछु कऽ सकै छी। सकै छी। गाँव में, गाँव खजाना छै। गाँव अगर अहाँ देखियौ तऽ गाँव में अहाँके शांति भेटत जे बाहर नहि भेटत। ओ शांति में अहाँ बहुत किछु सोचि सकै छी, बहुत किछु सोचला के बाद गाँव में जगह छै, गाँव में अहाँ स्पेस छै, कतऽ ओ माचिस के तिल्ली के जकाँ घर छै, मतलब कथी माचिस के खोलिया जकाँ घर सब छै, ओहिमे अहाँ की करबै ओतऽ जाकऽ? ओतऽ रहबै, खुला वातावरण छै, सोचू विचारू काज करू। एतऽ से जखन आगू बढ़बै तऽ ओ वैल्यूए किछु अलग रहै छै। और ओहन युवा भेट जाइ छै। हाँ। अब देखियौ सोनू जी के, हिमांशु जी के, आशीष जी के और आदित्य भैया कहै छथिन और बहुत सारा हिनकर ग्रुप में हेथिन। धीरे धीरे ओ जहन पॉजिटिव वाइब्स निकलै छै ने ई कमरा से, तऽ कहीं ना कहीं फेर ओ माहौल बनि जाइ छै। और हमरा सन एहन साधारण व्यक्ति के घीच कऽ एतऽ तक आनै छै जे आउ कनिक सुनियन हमहूँ, तऽ कहीं ना कहीं ई चीज एगो छै जे युवा के बहुत ज्यादा प्रेरणा दऽ सकै छै। तऽ युवा के लेल की कहऽ चाहबै? पहिले हिमांशु जी अहाँ कहू, ओहिके बाद अहूँ से हम एगो विचार लेब। देखियौ, युवा से हम ओना ओतबो मतलब ओ तऽ नहि छी, लेकिन जतबे हमरा अचीवमेंट भेल है, हम कहबै युवा के कि हमेशा ने अपन काज पर एकटा काज फिक्स कऽ लिअ कि हमरा ई करबाक अइ। हँ, ओहिपर फोकस करू। आओर दूटा दोसर बात की छै कि खाली अपना लेल नहि सोचियौ, खाली अपना लेल नहि सोचियौ। हम एकटा बात बता रहल छी, एखन हमर सबके ग्रुप वायरल भेलै, ग्रुप चलि रहल छै, हमर सबके 10टा प्रोग्राम होइ छै, 20टा प्रोग्राम होइ छै, जे प्रोग्राम होइ छै ओहिमे हम दोसर कलाकारोके बजाबै छी, हायर करै छी। ओहिसँ किछु आदमीके पाइ आमदनी भऽ रहल छै, हमरो भऽ रहल छै, सामनेहो वलाके भऽ रहल छै। हम जे साउंड वलाके लऽ जाइ छी ओकरो आमदनी होइ छै, रोजगार तऽ बढ़लै। अगर अहाँ अपन अहीं छियै, अहींके एग्जाम्पल दै छी, अहाँ कहलियै साधारण आदमी, हम साधारण आदमी तऽ नहिए छी, क्रांतिकारी आदमी छी। अहाँ कहलियै, अपने कहलियै कि 400 स्टॉल अहाँके चलि रहल अइ, जगमग मिथिलाके नामसँ अहाँके LED के शायद ओ अइ। तऽ ई कोनो कम भारी बात नहि भेलै, अहाँ एते सारा रोजगार दऽ रहल छियै। अपना कमेनाइ, अपन पेट तऽ कुकुरो पोसि लै छै ने, अपन पेट तऽ कुकुरो पोसि लै छै। अगर हम हमरा वजहसँ 5 आदमीके फायदा होइ छै तऽ ई हमरा लेल बहुत गर्वके बात छै। बिल्कुल। आ दोसर बात कि जे काज करब ओहिमे दिक्कत एबे टा करै छै। कोनो एहन इंसान नहि छै जेकरा तुरंत लोक कहै छै ने, बड़का आदमी होइ छै तऽ ओकरा बड़का प्रॉब्लम होइ छै, छोटका आदमी होइ छै ओकरा छोटके प्रॉब्लम होइ छै। हँ, ओ जेकरा बड़का आदमी छै, आब बताबै छी, अगर अहाँके अगर काल्हि ऑल्टो कार आबि जायत तऽ काल्हि मर्सिडीजके सपना देखऽ लगबै, तऽ ओहि लेल पाइ तऽ चाही ने भाय। हमरा पासमे किछु नहि है तऽ मोटरसाइकिलके तऽ सपना लऽ कऽ देखबै है, तऽ हमरा तऽ 1 लाख चाही, ओकरा तऽ सीधा एके बेर बहुत सारा रुपया चाही। तऽ सब किछु मे दिक्कत आबै छै, हरेक काज मे दिक्कत आबै छै। खाली अपन सेल्फ मोटिवेशन लऽ कऽ दोसर के मोटिवेशन काज नहि करत। अपन सेल्फ मोटिवेशन लऽ कऽ अगर आगू चलै छी तऽ हरेक काज मे, हरेक चीज मे सफलता छै। आ कोनो एहन चीज नहि छै, आब कोनो वर्ग मे बाँटल नहि रहि गेलै कि हम जुत्ता नहि सियब, हम जुत्ता नहि बनायब, हम ई नहि करब, हम ओ नहि करब। अहाँ जुत्ते के फैक्ट्री मे की कहै छै, ब्राह्मण कऽ कऽ जुत्ता नहि कर, किया नहि कऽ सकै छै भाय? हमर बहुत सारा एकटा रिलेटिव छथिन, मतलब जे हेयर मतलब हेयर डिजाइनर छथिन, मतलब हेयर डिजाइनर छथिन, आ बहुत बड़का ओहिमे हेयर डिजाइनर छथिन। आब हुनका की कहबै कि ओ ब्राह्मण भऽ कऽ काज नहि करतै? ई कोइ बात भेलै? थोड़े ने भेलै। लेकिन जे काज करी ओहिमे जबरदस्त सफलता के साथ एकदम एकाग्र एकाग्र भऽ कऽ काज करी। तऽ कहीं ना कहीं ई चीज। और सोनू जी, 2 मिनट अहूँसँ हम की ज्यादा कहऽ नहि चाहै छी, कियाकि अहाँ सबके दोस्ती भाईचारा, कियाकि कते सारा युवा मिथिला के एहनो छथि जे ई सोचै छथिन जे हँ हमरा ओ फल्लाँ दोस्त अगर साथ आबैया, ओकरो माइंड सेम छै, हमरो माइंड सेम है, ई एगो फील जे होइ छै ने ओकरा आगाँ बढ़ऽ के लेल पुशअप करै छै, आगाँ बढ़ाबै छै, किछु नया आइडियाज के फॉर्म करऽ के लेल, किछु नया सोच बनाबऽ के लेल। ओकरो सामने में कते रास बाधा आबै छै, ओ रुकि जाइ छै। युवा के साथ सबसे बड़का एकेटा समस्या छै, हम ओही के लेल हम खाली कहबै कि युवा जल्दी हतोत्साहित और डिप्रेशन में फ्रस्ट्रेटेड भऽ जाइ छै जे कोनो काज के लऽ कऽ। हमहूँ भेल छी, ताहि दुआरे हम कहलहुँ। साल 2 साल में किछु नहि भेलै तऽ भैया बहुत। हँ, तऽ ओहिके 2-3टा चीज छै कि सबसँ पहिले तऽ एकटा काज चुनू, नीक काज, नीक फील्ड जे अहाँके बुझाइ नीक नीक छै, कोइ खराब नहि कर रहल है के बारे में, ठीक छै, ओ काज के निरंतर करैत रहू। आ जे अहाँके 1 साल भेलै, 1.5 साल भेलै जे काज में, ओहि काज में जे किछु अहाँके भेटल है, शून्य तऽ नहिए भेटल हैत, 1% भेटल हैत, ऊपर वाला के शुक्रिया अदा करियौ कि हमरा 1% भेटल। और अगर अहाँके ओहिके बाद बुरा वक्त चलल या खराब वक्त चलल तऽ फ्रस्ट्रेटेड नहि हो, कियाकि बुरा वक्त के सेहो एकटा बुरा वक्त होइ छै ने। तऽ ओहिके लेल अहाँ शुक्रिया अदा करैत और फेर काज के निरंतर कऽ दियौ, बिना कोनो रिजल्ट लेने कि हमरा ई भेट जायत, नहि, बस काज करैत, नीक काज करैत रहू, अहाँके एक ने एक दिन जरूर। लेकिन हमरा एकटा और, हम एकटा और पॉइंट जोड़ऽ चाहब। आइ काल्हि के युवा में मतलब मुंह पर तऽ किनको नहि कहि सकै छियै, लेकिन आब एकटा हम बताबै छी कि एकटा सबके अन्दर एकटा एबिलिटी होइ छै। जेनाकि अहाँके अन्दर एबिलिटी अइ कि अहाँ एते सारा टीम मैनेज कऽ सकै छी, सब किछु कऽ सकै छी, अहाँके पासमे एबिलिटी अइ तऽ अहाँ चिन्हलियै। किनको हमरा पासमे गाबऽके ठीक ठाक ठीक रहै, भगवानके दिल कनि गला रहै तऽ हम सोचलियै कि गाबि सकै छी। इंस्पायर हो। हम बहुत देखलियै मोटिवेशन वीडियो, मोटिवेशन कते मना के लिए मोटिवेशन वीडियो देखा से। हम बतबै छी अपन अपन एक्सपीरियंस, मोटिवेशनल वीडियो नहि देखू, कियाकि मोटिवेशन किछु देर लए काज करै छै, अहाँ अगर देख लेबै तखन तुरंत एकदम सब टेबुल तेबुल साफ कऽ के किताब उताब लऽ कऽ पढ़ऽ लगबै, लेकिन आधा घंटा बाद सब सब साफ। ओहि लए हम हमेशा हिनका कहलियै, ई बहुत देखै छलखिन हेँ संदीप महेश्वरी फलना ढिकाना एना ओना। हम कहलियै भाय यहाँ के हम अहाँ से छोट छी, पहली बात तऽ हम छोट छी, हमरा आइ तक एहन किछु नहि भेल। हँ होइ छै, इंसान छै, ओकरा पासमे हेबे करतै, कनिक मन दुखी हेबे करतै, सब किछु हेतै, लेकिन हमरा कखनो ई चीज देखऽ नहि पड़ल। हमरा किछु गलती होइ छै, किछु होइ छै तऽ हम अपने आप देखै छी कि हम कतऽ छी, कतऽ जायके छै, केना की करऽके छै। हम खुदके मूल्यांकन करब, खुदके मोटिवेशन हम कऽ सकै छी। बात सीधा छै, अगर एक लाइनमे कऽ सकै छी कि नहि कऽ सकै छी, दूटा चीज होइतै, या तऽ कऽ सकै छी, नहि कऽ सकै छी। अगर कऽ सकै छी, दिमागमे ई आयल तऽ कऽ कऽ देखा देबै, बात खतम। ताहिके बाद हमरा बुझायल जे नहि, इंस्पायर होबऽ के चाही, मोटिवेटेड नहि, इंस्पिरेशन बिल्कुल काम दैत रहै छै हमेशा। तऽ बहुत नीक लागल एतऽ आबि कऽ हमसब चर्चा केलहुँ हेँ। और हाँ, मोटिवेशन नहि बुझियौ, इंस्पिरेशन जरूर बुझियौ। कारण एहि दुआरे कि ई एगो दोसरे के देख कऽ आदमी के मनो में ई चीज आबै छै जे जखन ओ कऽ सकै छै तऽ हम किया नहि कऽ सकै छी। तऽ कहीं ना कहीं ओहो एगो फैक्टर होइ छै। लेकिन सिर्फ मोटिवेशन नहीं कि हाँ भैया सुबह से लऽ कऽ साँझ तक टाइट मोटिवेशन देख कऽ फेर सुतलहुँ तऽ फेर भोरे बिसरि गेलियै, ओ चीज नहि होबाक चाही। डे बाय डे मेहनत करू और लागल रहू, बढ़िया जेना काज करू। और मिथिला के आगा बढ़ाबऽ के लेल हमरा सबके ई चीज बहुत आवश्यक छै, सर्वांगीण विकास। सर्वांगीण विकास में इहो सेक्टर एकटा म्यूजिक सेक्टर जे छै, म्यूजिकल भाई लोग, ई अहाँ जे सुनलियै हिनका सबसँ अखन जे बातचीत हमसब केलहुँ हेँ, इहो सेक्टर एकटा एहन चीज छै जे मिथिला में तमाम सारा रोजगार दऽ सकै छी। अहाँ फिल्म सिटी, अहाँ मुंबई के जे कहि रहल छियै जे मुंबई महानगर छै, कहीं ना कहीं मनी के फ्लो ओतौ छै और ई सेक्टर में ज्यादा ओतऽ छै। तऽ ई चीज एगो जे छै से मिथिला के डेवलप कऽ सकै छै। फील्ड जेनाहिते बढ़ते ने तऽ मनी फ्लो अपने आप आबि जायत। कि एकटा जे छै से मतलब लोक के मतलब एकटा सीन के, छोट छोट सीन के एक दिन के 8-8 हजार रुपया, 9-9 हजार रुपया पे करै छै मुंबई। अगर मानि लिअ एतऽ भऽ जाय तऽ की जरूरत छै लोक के बाहर जेनाइ? बिल्कुल, हर आदमी के रोजगार भेटऽ लगतै, हर आदमी ओहि चीज के काज करऽ लगतै। पाइ लगाबऽ सँ डरू नहि। अगर केओ एहन इन्वेस्टर छी, अगर केओ फाइनेंसर छी, जरूर दिल खोलि कऽ बैंक में जमा केने छी, ओहिसँ ज्यादा रिटर्न भेटत, ओहिसँ ज्यादा अहाँके आत्मिक संतुष्टि भेटत। एहि दुआरे चूँकि अहाँ जे अपन जीवन काल में जे संग्रहित केलियै ओ आइ ओहि युवा के काज एतै, ओहि मिथिला के काज एतै जतऽसँ अहाँ जे अहाँके भैया कहिया, जे अहाँके कक्का कहिया और जे माटि में अहूँ जन्म लेने छी। तऽ कहीं ना कहीं मिथिला के डेवलपमेंट करै लए जरूर सामने आउ और बहुत सारा युवा छथि, हुनका सबके सपोर्ट करियौन और कहीं ना कहीं ई सबटा चीज के ध्यान में राखैत मिथिला के डेवलपमेंट के बात करी। तऽ आइ के जे हमर सबके चर्चा छलै ओ म्यूजिकल भाई लोग के साथ छलै, जाहिमे कि हिमांशु जी, सोनू भाई, आशीष भाई, हिनका सब संगे गपशप केलहुँ। हाँ, आशीष भाई बस 2 शब्द हमरा पहिले कहि देने छलाह, हम 2 शब्द कहब, ओहिसँ ज्यादा किछु नहि कहब। और बहुत नीक छथि, बैक कैमरा में बहुत बढ़िया जेना ई जे छै से बाजी ताजी छथि, ताहिमे कोनो कमी नहि। आशीष भाई अंतिम में सबके एक बार बाय बाय कहि दियौन और जय मिथिला जरूर एक बार कहियौन। जय मिथिला। 2 शब्द। 2 शब्द, जय मिथिला। ठीक छै हिमांशु भाई, आब हम सब जे छै से फेर से भेंट करै छी कोनो और वीडियो में। धन्यवाद, नमस्कार, जय मिथिला। जय मिथिला।